हम तऽ करै छी मौगी के इंतजार मकैया वाला खेत में। हम करै छी मौगी के इंतजार मकैया वाला खेत में, मकैया वाला खेत में कि बुट्टा वाला खेत में। उ तऽ भऽ कऽ एतै पूरा तैयार, माय गे माय, उ तऽ भऽ कऽ एतै पूरा तैयार मकैया वाला खेत में। हम तऽ करै छी मौगी के इंतजार मकैया वाला खेत में। बाप रे बाप, अखन तक हमर डार्लिंग नहि आयल हन। का कखनी से इंतजार कऽ रहल छी, कहने रहे कि मकैया वाला खेत में आयल आयब, लेकिन अखन तक नहि एलै हन। का बेचारी पर हम जान निछावर कऽ देने छियै, निछावर। अरे बाप रे बाप, आबि गेलखिन। हाँ, हम आबि गेलियन। ठीके केलखिन जे आबि गेलखिन। हम तऽ यहाँ पर पूरा भरोसा करै छियै का, बुझली? कियाकि हमर रखटल जी खखनायल है, बुझली? चाहै छी कि छेनामे हाथ दऽ कऽ आ सबटा छेना खा जाय। हमहूँ तऽ इएह चाहै छी कि मक्खन के बढ़िया से रोटी में लगा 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 के खाओ। गे चल चल गे मौगी, गे मौगी, गे मौगी, गे मौगी, गे चल चल गे मौगी मकैया वाला खेत में। आ गे चल चल गे मौगी मकैया वाला खेत में, आ एक नंबर सुइया देबो। अरे एक नंबर सुइया देबो बौआ होतो पेट में, एक नंबर सुइया देबो बौआ होतो पेट में, एक नंबर सुइया देबो। अहाँ लेकिन बड मजाकी छी जे बात यऽ कहलहुँ। कहू ना। अहाँ से नहि मिलै छी तऽ हमर दिल धक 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 करैत रहै है। तब ना जे उ फिल्म में चल रहा गाना बेटा फिल्म में। इधर आओ ना। अरे धक धक करने लगा ओय ओ माँ। मेरा जियरा डरने लगा, अरे सैया बहिया बहिया छोड़ना, छोड़ना, कच्ची कलियां तोड़ना, दिल से दिल मिल गया। यह गाना चल रहा है बेटा फिल्म में। हम सोचे छी कि बुढ़ारी में एते टंच छथिन, हाँ। तऽ जवानी में कते टंच होथिन। कहलहुँ की की? अहाँ जे 500 रुपया मांगने रहियै, हाँ। से 500 रुपया हम रखने छी का गेठरी में बांधि कऽ। कहली कि बैसू ने नीचा। बैठो बैठो। बाप रे बाप। कहलहुँ आई। 500 रुपया में की होते? कुछ होते 500 रुपया में? धीरे धीरे यहाँ के देब सबटा वृद्धा पेंशन उठा उठा कऽ अहाँके हाथ के देब। अब अपना बेटा पुतोह के ओकरा तऽ चूल्ही में लगा देबै, मूड़ी में चोरि देबै, ओकरा एकटा पाइ नहि देबै का। से तऽ सही बात कहै छी। हाँ। जे संतुष्टि हमरा अहाँ से मिलै है, हैं? से संतुष्टि हमरा अपना मर्दावा से नहीं मिलै है। भेटै ओकरा है ना? में तऽ एको रत्ती कोनो टेस्टे नहीं है अहाँ में, लेकिन बड मजा ये। तें ने लोक सब कहै है कि पुरना चाउर पंथ पड़ै है। हाँ। अखनी जे है कहावत एकटा सुनने होबै कि ताबे बुढ़वा जे है ओ गड़बड़ा गेलै। हे, नहीं आबै है तऽ हाँ हाँ छोड़ि दे। ताबे जुआन का लोट पोट, ताबे बुढ़वा 3 चोट। हे मकइयो के बालि नमहर नमहर भऽ गेलै हन। ओढ़ा खाए के मन होत तऽ ओढ़ा लऽ जायब एतऽ से मांगि कऽ। अच्छा। बुझलहुँ? हा लिअ 500 रुपया लिअ। लाउ। आइ 500 रुपया के सिंहार पेटार सबटा और सामान लऽ कहली लेब। की हाँ। हमरा एगो सोना के मनटीका बना देथिन। अरे यहाँ के सोना के मनटीका बना देबै, कान में के झुमका बना देबै। आइ रुकतथिन ना। लाथिन ना। की के हल्ला भऽ रहल है? अरे साला झाड़ा धीरे फिरे छलै, धीरे झाड़ो नहि बोल फिरे कोई दै है कनी सब देखिए। सुनना ले, सुनना ले कोई सुनना ले, धीरे अरे धीरे तोरी बोल बहिनी, कोई सुनना तऽ ले, ढोरबा बुढ़बा है खन सुनना ले आ झूना कोई लाल के बहू है कन सुनना मोटकी ले। मोगी देखी केना करे है कन। हालिया हालिया 500 रुपया लिया। अरे गिने छथिन कथी ला, हम बुझि गेली कि 500 रुपया। एहिमे यहाँ फेरन लवली लऽ लेब, लोल के लिपस्टिक लऽ लेब, आँखि के कजरौटा लऽ लेब, बुझली? ठीक छै। हाँ। ठीक छै जनाब, सब कुछ लऽ अरे लेबै। तोरी बहिनी, ई झूना लाल के बहू रुपैआ पर बुझाइ धंधा चालू कऽ देलकै हन। आँय, आ ढोरबा बुढ़बा के देखो बेटा पुतोह के रहते हुए तब छिछोरा वाला काज करे है। जाइ छै कहै लए, हम दुनू के जाइ छै कहै लए। कहलहुँ कहलहुँ कि कनी हमरा गोर जाइत दिअ। सुनू ना। हँ, चलू ना बीच मकइए वाला खेत में, आ तब लोग सब देख लेतै। सही बात कहलियै। उठ चल उठ उठ। चल चल। कवन सखी मार दिहले सोना ये हरि जी, कवन सखी मार दिहले सोना ये राम, बिरहा के आगियाला गेल यही तान में, कवन सखी मार दिहले। यौ। आ की भेल? खाली गीते गबैत रहबै अहाँ। अरे की कहै छी कहू ना। साने पानी ले जाउ, जनेर कनी काटि के आनि दियौ ना। भरि ढेर अपने खा लै छी, बस भऽ गेलै। आँय, माल जाल नहि खेतै? अरे जबै ना, ये हमार देखलियै एक नाइ दे सानी लगा देलियै, चटि गेलै भैंस। चूड़ालाल। अब के? ए चूड़ालाल। ओहो। हेनिया हेनिया। कहा मंगला भैया, और सब कोनो बढ़िया? बात? सब बढ़िया है। की? कहले तोर बाबू कहाँ हो? बाबू? हाँ। बाबू तो मकई खेती में मकई उगरे। हाँ हाँ, आ खूब देखियौ ना। मकई उगरै हो। की? ओता मकई नहीं उगरै हो, मकई में बैल छोड़ा के आ आगि धनका के ओकरा पका रहलो, धनका के ओरहा खा रहलो। रपै हैया ये ई तो सबटा मकई के ई ओरहे के बना के खा जेतै तब मकई की रहतै ये? सएह तऽ बात देखियौ, छै। दिमाग- ई आँय, होलै कि ताहि दिमाग दुआरे के तऽ अथी है। बुझलियै कि ना, ना। बुढ़बा खाना खाय लए किया नहि अबै छै। सुआ आयत अहाँ क्यों कहै छी ओकर रसिया खाना खाय काटने लए रहै मकई खेत में। आ बुढ़बा- अरे ऊ बात नहीं है। की? बात ई है कि झूना लाल के बहू नहीं हो मटकी मौगी। हाँ। आ तोहर बाप। अच्छा। दुनू मकई में उठम बजरा करै छलै। अरे तोरी बहिनी। हाँ। आ मकई के बैल तोड़ तोड़ के खियाबै छलौ। एतबे ना देखलियै 500 रुपया दैतो मौगी के तोहर बाप। बुझियौ बुझियौ, घर में पैसा मांगे छी तऽ पैसे नहि रहै है, छुच्छे लते लागि जाइ है। यानी कि पूरा ई वृद्धा पेंशन वाला पैसा, पोखर वाला पैसा ओहि मौगिया के मतलब दै है। हाँ, अपना आँख से हम झाड़ा फिरे गेल छलै जनेर तरफ। तू हमर शपथ खोता मांगला। तोहर क्रिया खाइ छियौ। मकई हम झाड़ा- खेती में? हाँ, तब दुनू के देखा अखनो होत मकइये में दुनू। जगह दैया, ई बुढ़वा बुढ़ौरा की बुझलकै? की बुझलकै? आँय, बेटा पुतहु घर में चला तब ई रासली लागल छै देखो, अब जाके खेती में। ये जाइ छी हमरा ये कहै के मुंह छल- तकला से नहीं है। चलू तो चलू, यखन के यखन बुढ़बा के देखै छै स्पॉट पर पकड़ के। जल्दी जो देखिए अपना आँख से तब पता चलता। हम जाइ छै झूना लाल के कहै ले। सही बात। ओइ ओइ छोड़ा के भेजबे करिया। हाँ, जाइ छै ओकरा भेजबे। भेजबे करिया। गई गैया गई, हम कहै छी बुढ़बा आबै ते खाना खाला तब ते खाना खाला, ई खाना खाला की है दोसर लीला कर रहल है खेती में। चलू त से हटा। पहिले। बिछा के प्लास्टिक बोरा मकई बाइल खुएबौ तोरा। अच्छा। बिछा के प्लास्टिक बोरा मकई बाइल खुएबौ तोरा। हम छुच्छे गे बेटा होतौ जोरे जोरा, अगे बेटा होतौ जोरे जोरा, बिछा के प्लास्टिक बोरा मकई बाइल खुएबौ तोरा। हाँ, खूब खुआ दाक भाई, खूब खुआ दाक मकई के दाल। पकड़ू मौगी के, पकड़ू पहिले। हम बुढ़बा के पकड़ै छी, मौगी के पकड़ू। गई में गई में किया तू काज कर छ? देखियौ यौ, की? चिकन मुहिया के घोल तानि लेलकै, देखियौ कनी। अरे भाई, आब किया ने लाज? नहीं कोनो बात, नहीं कोनो बात। निर्लाज ई बेचारी केना ने कोनो बात नहीं, ओ। केना ने कोनो बात नहीं। ई बेचारी कहलकै कि बाबूजी भैंसी के दूध केना बेचै छथिन। हाँ, हाँ, सही बात, सही बात। ए, दाम पूछे ला आयल दाम छलै। पूछे ला आयल छलियै। ए, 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 ए। तू तो बाजबे नहीं कर, तू तो बाजबे नहीं कर, नहीं तो तोरा पाती पाती दाइ दो। दागि दो भने, दुनू के दागि दो। से भाई। आ तोरा सीधा करला घोक नहीं त ना तोर से आया होय हौ। आबे भाई तोर के- से, तोर से आया भाई के से पर शौक मनल तोरा पूरा नहीं होइयो, जे हमरा बाप के पटिए नहीं छागे। नहीं अगर अरे तुरी के या तान के मगिया कथी जा जा एकरा से किया कहि देलियै? त बियाह करबा जे बुढ़वा से बियाह क ले। ए कर सगाइए मगिया ना होइयो। ये बुढ़वा के बुढ़वा नीक लागै छौ? हाय, हम भाई- खराब लागै छौ। भाईजी अपना बहू के समझेबै कि नहीं? बाप रे बाप, नाम घिना ए, देलक हौ। देखियौ अहाँ सब बात जब बात कर ए, बाबा, गैया के केना पकड़े देखन ने कन्या के। छोड़े लागै छै, छोड़े लागै छै, छोड़े ले। जब तू सब बात जाने गेली। हाँ, हाँ। एकरा से की रिलेशन है से पता है? कथी कथी कथी? हाँ, बाबा प्रबाली से हम प्यार करै छियै। बुझा बुझा ये तोरी बात। हाँ, ई भूटवा मर्दा पर एकरा नहीं मन भरै है। सही बात, सही बात। ई मनसा से ए, कोनो बहू कुछ के नहीं होइए। शौक मनल पूरा नहीं कहै। तू हो बेटा, अपना बाप खेलाइ के के- करै छौ। खेलाइ केहन बहु निकलि बाप रे बाप बूढ़ भऽ गेलै आ तब नाक हम लगबै हिनका से बियाह करबै। गई मैं गई। अरे तोरी के हाँ, हमसे झगड़ो। ई के जब विवाह करबै से देख लियो कनी। हुराइ देबो अये मारि देबो तोरा तोरा हुरार देबो मन तोरा। तोरा से कोनो शौक सुआर्थ नहीं होइए। एते नानटा के छै आँय? देखियौ। लेंटर पकड़ै छै त देवाल पकड़ाइ हाँ, हाँ। देवाल पकड़ै छै त लेंटर पकड़ाइ छै ना। हम ने तोरा लंग रहबो। तऽ किया हम जा नहि रहल समय में छी। भागि गेलै हम जा रहल छी। भागै छै लाज तऽ होबे नहि करऽ, लाज तऽ हुनकर बुढ़वा भागि जे जो। केना एहन एहन फँसै छै। मौगी के तऽ हम तऽ काटि दै छियै आँय, हमहूँ सएह तऽ छोट करबै छिन एकरा। छियै हमर बहू कहाँ कतौ जाइ है केकरो पर तकबो नहि करै छी। दुर्जो ए यहाँ दुनू आदमी के जलन होई है आँय? जलन नहीं हाँ, तो बाजबे नहीं करा जकरा बेटा पुतहु रहते से आना करता तोरा हम पीटबो चल सुन, कहि दै छी यौ जुनाला। अगर नहीं रह सकली। छोड़ छोड़ छोड़। आइ दिन से हमरा बुढ़वा जे देखल तऽ काटि देबौ तोरा हम, रुक कनि तू। आई बुढ़वा के थूक दियो चार ले जा पुतहु भके थूक दियो वहां हां थू बुझियौ बुझियौ ए थोकिया दै छियै हमरा जकाँ काम एते नहि केलखिन। हे अहाँ की चाहै छियै हम कुसियार के रस नहि पीऊ बज्जर हाँ। खसौ। ए। वाह। बुढ़ारी में जे कुसियार के रस पीबो ना तो कुसियार के रस फाटो जाए कखनो। लोक सब जे है बेसी मौसमी मीठ के भऽ जाइ। रस पियै है संतरा के रस पियै है अनार के रस पियै है आ हमरा कुसियारो के रस भेटल छै तकर तू बेला देलही हे चुप एकर तब लास्ट का लिहाज देखै तऽ हेबे नहि करै छियै छै मको अगराही करावे है अगरबाही ई तऽ दोसरे अगरबाही करे बुढ़बा आब हिनका नहि होता मकई खेती में आबल आब जाके गाय माल देखत ग मकई खेती अपने हम देखब घास हाँ। काटब कते घास है चल। अते घास काटब चलू। मकई खेती देखब चल चलू। चल जे किछु देखली हन पति तहाँ कहीं के नहीं तो जे किछु देखली हन सुनो बौआ सुनो की? जे किछु देखले हन ई अंदरे अंदरे बात के चापि दे बुझियौ। ई गांव घर में लोग सबके नहीं कहिए अरे बा नहीं तो हमर प्रतिष्ठा पर सतवार्ता बनै छै मंगला देख लेलकै आ उ तेहन आदमी देखलकै चुगला सोझे जाके पूरा गांव ढिंढोरा पीट देलकै अब हिनका बथनिया पर पर चल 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 सरवा कहल कहू लऽ के चल लऽ के चल लऽ के चल बुढ़वा बुढ़ौरा कहीं के लऽ के नहीं चल। तो निर्लज्ज बुझिए तऽ यो सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियो तऽ केहन हमर बाप खेलरा निकलि गेलै आँय छौरी मौगी के पाछे देखियौ तऽ केना बुढ़ारियो तक पड़ल है यो जुआनी में जे केलकै से केलकै आबो तऽ कनि दम कसे के चाही बुढ़ारी में ना से देखियौ मकई ओगरे के बहाने मौगी के, के मकई खेत में बजा लै छलै आ ओकरा साथे रंग रासिया मनबै छलै आँय एना करैके चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बाप केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब उमर के लिहाज करब।